नगरपालिका कभी विवाद न कैले है, चाहे वो कोनो पार्टी हो। हम सब सर्वसम्मत से गोड़ैता नगरपालिका एहन मधेश के प्रथम नगरपालिका है कि 5 बरस नगर सभा सब पार्टी मिल के सर्वसम्मत से कैले छी। और जहाँ हम लोकतांत्रिक समाजवादी समय के राजपाक से जीतल वार्ड अध्यक्ष रहे, जहाँ प्रतिपक्ष जीतल है, चाहे नेपाली कांग्रेस हो कम्युनिस्ट है, हम सब बराबर बराबर के हिस्सेदारी बजट में देने छी। एहि के लिए सब गांव में अहाँ के विकास बराबर से नजर आए। और शिक्षा के विकास में अपने के कुछ सड़क के मामला में हम सब कल हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी आयल रहथिन, हम सब बार बार आग्रह कैली कि बीरता टोला से गोड़ैता सेक्शन के अविलंब पीस कल जाए। जब कि मधेश के लाइफ लाइन है, अहाँ के सारा गाँव में अच्छा से चल सके छी। जब राज अहाँ जाइ छी मलंगवा के लेल या नगरपालिका के लेल, अहाँ पूरा कपड़ा भथा जाइए, विकास के अहाँ के अनुभूति न होइत हो ई हुलाकी सड़क के वजह से। यही के लेल हम सब जबरदस्त जे ई हुलाकी सड़क से आंदोलन करके अपने के एगो खुशी के जानकारी देने चाहे छी कि एहिमे बजट आ गेल है। अपने के 41 करोड़ से 91 करोड़ बजट है। और ई बनावे के जो सड़क डिवीजन के काम रहे चंदिगापुर के, ओकरा से हटा के जे मोहतरी जिला में, जे अपने के रौतहट जिला में जो पिच बनैले है, हुलाकी सड़क जो डिवीजन कराले है, नक्टा झींच के जे अंदर अंदर अपने के मलंगवा जाए वाला कालो पत्र बन जते और आराम से अहाँ सब मलंगवा जा सके। एगो चाइनीज उखान है कि 1 बरस या लालबंदी नगरपालिका के तो जितना पढ़ल लिखल आदमी थी, पत्रकार थी, सब आदमी से आग्रह करम कि यहाँ जाके उनकर शिक्षा में जितना बजट लगानी है और गोड़ैता के शिक्षा के लगानी के अनुसंधान कर जाओ। ये 20 पालिका में सबसे ज्यादा शिक्षा में लगानी गोड़ैता नगर पालिका कहले है। यहाँ 2-2 गो नमूना विद्यालय अहाँ के वो बेनी भोला नमूना विद्यालय गोड़ैता में है, एगो जनता नमूना विद्यालय अपने के सिमरा भगवतीपुर में है। यहाँ 8 कट्ठा जमीन अपने के सचिव साहब दिलन है, वहाँ एगो उनकरे समय में सचिव साहब के समय में झलिया देवी से ये लोग जमीन 16 कट्ठा रजिस्ट्री करवा दिले छथिन। मात्र 16 कट्ठा 4 धूर जमीन से आई जिला के सबसे उत्तम विद्यालय मध्य एक एगो भगवतीपुर भे गेल है, ओहू में उनकर बड़का योगदान रहल। और यहाँ के कुछ लोग हमरा कंप्लेन कैलन। अब यहाँ के लोग के बुझाई में गलत रहे कि लोग गलत बुझा दिल गए। नेता अपना वाहवाही के लेल बहुत झूठो बोले जे ई भवन है 1 करोड़ के लगत एस्टिमेट से एकर डिजाइन कल गेल। और नेपाल के टेंडर सिस्टम अपने के घाटा घट टेंडर सिस्टम है और जितना विकसित देश है अमेरिका में बराबर टेंडर सिस्टम है। यही के लेल वहाँ जे भवन बने छै, सड़क बने छै, वो जितना दिन के इंजीनियर ओकर लाइफ टोकै छै उतना दिन चलै छै। और यहाँ के पिच भवन कते दिन चलते यहाँ के इंजीनियरों ने बता सके। अहाँ के उदाहरण के रोड में नया रोड मधुबनी सड़क ले सके छी, जे कि एगो सीजनल पिच के रूप में ठेकेदार साहब बनैले छथिन। पिच के उद्घाटन होए से पहले ही आधा पिच टूट गेल। एहि के लेल मेयर साहब दावी के साथ ई इतना दिन चलते ई प्राविधिक कहे वाला चीज भी नहीं कहे कि यहाँ के सिस्टमे गलत। 1 करोड़ के डिजाइन कैल चीज 60 लाख में बनते तो ओकर क्वालिटी मेंटेन होते यही से बनू, कहीं न कहीं चोरी में अवश्य होते। यही के लिए यहाँ के बार बार हम शहरी विकास मंत्रालय के जीएम रहे प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई, सुशील कोइराला जी के सामने भी कहले छी कि आदरणीय प्रधानमंत्री जी, सम्माननीय प्रधानमंत्री जी, अगर देश के विकास करे के है तो यहाँ के जो टेंडर सिस्टम है ओकरा बराबर टेंडर सिस्टम में ले जाओ कि इतना हाई क्वालिटी के सामान बने। वो गरीब देश है कि बार बार वही पिच में, बार बार वही रोड में मरम्मत करे के नौबत न आए। यही काठमांडू में रहे वाला भी रउआ के बहुत आदमी छथि जे कुपनडोल में रहे छथि। आज से हम सब 20 बरस से कुपंडोल में रहे, बार बार देखे छी पिच बना दै छी ने, ढल वाला फोड़ देलक, फिर ढल वाला तोड़ देलक, दोसर आके पिच बना देलक, फिर अयलक नीचा के अंडरग्राउंड तार वाला, फिर पिच के उखाड़ देलक, ओकरा बाद में अहाँके फिर दोसर पिच हो गेल। नेपाल के काठमांडू नेपाल कहैत रहली है, अहाँके नेपाल के आधा पैसा काठमांडूए खा जाइ छै। अगर काठमांडू के बजट तोड़ फोड़ के भी अगर व्यवस्थित करके हमनी के मधेश के जिला में देल जाए तो अपने के 8 गो जिला सोर हो। के लेल देश में शिक्षा के मामला में हम सब नीचा से सेकेंड छी। भगवान के दुआ से रौतहट जिला फर्स्ट है, यदि एहू में हमने के ना कटा जाए कि हमनी 77 नंबर में रह, लेकिन हर चीज में रौतहट हमनी से अगाड़ी है, हर एक क्षेत्र में पिछड़ल है, काहे कि प्रधानमंत्री के जिला और हमनी सब कोई से कम पिछड़ल छी, काहे कि में बड़का बड़का नेता है, माननीय अमरेश कुमार सिंह जी, माननीय महेंद्र राय जी, माननीय रामेश्वर जी, माननीय प्रमोद शाह जी, कोई से पढ़ के भी बड़का बड़का नेता इस क्षेत्र के रहल छथि। लेकिन जे विकास होए के चाही, हम कोनो पार्टी के आलोचना न करै छी, समुचित विकास शिक्षा में न भेल है। एहि के लेल अहाँके जे इरहुआवासी के झूठ बतायल गेलै कि मेयर साहब 40 लाख रुपया रख के दोसर काम में दे दिल गई, इस सारा सब झूठ और गलत आरोप है। अहाँ के टेंडर भेलै, जे समझौता अहाँ 59 लाख के कैली उहे पेपर काठमांडू जतै और सिर्फ 59 लाख रुपया ही हमारा खाता में अतै। अहाँ नेपाल सरकार 41 लाख रुपया जे टेंडर के ज्यादा पैसा रहे उ नेपाल सरकार रख लै छै, न कि नगर पालिका के खाता में दै छै। और अहाँ सबके ई हम प्रतिबद्धता व्यक्त करै छी कि ई जगह दाता छथिन जगन्नाथ सचिव साहब, प्रोपराइटर भेलथिन, बिहार विद्यालय व्यवस्थापन समिति के गठन होते, ओहिमे चंदादाता के रूप में निश्चित रूप से उनका राखी पड़ते और वड़ा अध्यक्ष जी पदेन सदस्य एमे जे शिक्षा नियमावली है ओहिमे व्यवस्था है। और अहाँ सब से हम प्रतिबद्धता व्यक्त करै छी, यदि वास्तव में स्कूल के विकास चाहे छी तो यहाँ संपूर्ण अभिभावक के बैठ के एक मत से यहाँ विद्यालय व्यवस्थापन समिति के गठन करू और विद्यालय व्यवस्थापन समिति के राय विचार से, शिक्षक के राय विचार से आगे बढ़ू। निश्चित रूप से जो अहाँ सब अपेक्षा रखले छी कि ई 12 क्लास होते, हम प्रतिबद्धता व्यक्त करै छी, हम पद में रही न रही अहाँ के सहयोग हम पड़ोसिया के हिसाब से जरूर करब। और हम 6 बरस तक स्कूल के निर्वाचित अध्यक्ष भी रहल छी और हमारा गांव में स्कूल के अध्यक्ष भी हमरा न बने दिल गेल है बिना चुनाव के। यही के लिए बहुत चीज सीखले छी और स्कूल के दया है, ओहि सरस्वती जी के दया है कि आई हम मेयर बन के यहाँ के सेवा में उपलब्ध छी। यही के लिए आसानी पूर्वक कुछ मिल जाए छै तो ओकर महत्व लोग ओतेक न दै छै। यही के लिए ई आसानी पूर्वक न बुझब कि जमीन मिल रही है। बहुत यहाँ के वड़ाध्यक्ष जी, यहाँ के भर भला आदमी, यहाँ के समाज उनका रिक्वेस्ट कर गई है, हम सब प्रतिबद्धता जाहिर कैली है। और आज जे समान कार्यक्रम है नगर पालिका के द्वारा आयोजित कयल गेल है, जे कि बहुत कम है। हम सब बहुत पहले से प्लानिंग करते रही कि उनका जे जगह दाता छथिन, दानवीर छथिन, उनका रेहुआवासी जे उनका जन्म धरती है उनका सम्मान कयल जाए। और बरहतवासी छी अहाँ, कर्म क्षेत्र अहाँ के है, जब तक अहाँ ये धरती पर रहब तब तक अहाँ रेहुआ के ऋण चुकता न कर सकै छी। यही के लेल अहाँ से हमार अपेक्षा है कि ये स्कूल के माध्यम से अहाँ अपन जन्म धरती के सेवा करैत रहब। हमार सहयोग एक पारिवारिक नाता से, एक मेयर के नाता से अहाँ के हर हमेशा उपलब्ध रहते, ई प्रतिबद्धता व्यक्त करें। और संपूर्ण नगरवासी के तरफ से और रहुआ के वासी के तरफ से हम अहाँ के जे ई बहुत अच्छा नेक काम कैली। कोनो मर के अमर होइ छै, अहाँ हमरा समाज में जीते जी अमर हो गई धरती पर। एहिके लेल हम अहाँ पर आभार प्रकट करे पुनः अहाँ के हम अभिनंदन करै छी और अहाँ सबसे विदा लेवे के अनुमति चाहै छी। धन्यवाद। जय मधेश। धन्यवाद। के कार्यक्रम के केंद्र बिंदु तथा प्रमुख अतिथि आदरणीय मेयर साहब अपन महत्वपूर्ण भनाई यही 4.5 वर्ष की अवधि में जे इन नगर पालिका अंतर्गत यही वार्ड नंबर 4 के विकास के बारे में, विद्यालय के बारे में, जगहदाता के बारे में जे अपन अमूल्य सुझाव सहित जे अपन मंतव्य रखलन, उनका आई कार्यक्रम की तरफ से जोरदार ताली के साथ धन्यवाद ज्ञापन करेला चाहे। और हम सब एक कार्यक्रम के अंत में आ गए छी। यही कार्यक्रम संचालन के दौरान में प्रत्यक्ष रूप से अप्रत्यक्ष रूप से सहयोग करे वाला संपूर्ण जन समुदाय, संपूर्ण अतिथि महानुभाव, संपूर्ण विद्यालय परिवार, संपूर्ण यही जागादाता के परिवार से जे कार्यक्रम संचालन करे में जे सहयोग पुगैली है, उनका सबके आभार व्यक्त करे। यही कार्यक्रम के अंतर्गत आसन ग्रहण के क्रम में, मर्यादा के क्रम में आसन ग्रहण में कहीं त्रुटि भेल हो के लिए क्षमा प्राप्ति करे। संपूर्ण मीडियाकर्मी, संपूर्ण सुरक्षाकर्मी लगायत संपूर्ण में अभिवादन और धन्यवाद ज्ञापन करे। यही कार्यक्रम के समापन कर देवे के लिए आई के कार्यक्रम के सभापति यही गुरैता नगर पालिका वार्ड नंबर 4 के वार्डाध्यक्ष के आमंत्रित करे। हम भी एक कार्यक्रम से उज्जैन में पड़ेला चाहे छी। धन्यवाद। आई के कार्यक्रम के समापन करे के लगी हम सभापति के निमंत्रणा करें। धन्यवाद अध्यक्ष महोदय। अब जितना बोल रहे से अब बोले बाकी भी नहीं, अब सवाल उतना करें करके ये समापन करें। धन्यवाद। जय मधेश।